दोस्तके तऽ ओना फोन कयली यऽ आब कथी बात भेलै मङ्गेतै कि नहि मङ्गेतै ओकर मौसी कहाँ अभी अभी तक कहने छलै दोस्त भुकुर भुकुर नहि काने तैयो सार अन्दर से भुकुर भुकुर कनाइ है कतबो दबै छी तऽ नहि दबाइ है आब अकेलेमे तऽ कना जेबे करतै नहि ओ अयतै तब ने बन्द देखियौ अहाँ फेरो कहने छियै। दोस्त अकेलेमे केना जाइ है? दोस्त हमरा बुझा है अहाँके जिंदगीमे कन्नाइए लिखल है। कैला कथी भेलै दोस्त? उएह जे नहि होबऽके चाही। कथी नहि होबऽके चाही? हमर मौसी कथी कहलक हँ? कथी? जे ओहि लड़कीके बिसरि जाइ ला। केना के बिसरि जइयै? बिसरल होतै दोस्त? अब एहिमे हमरा कथी कहै छी यौ अर्जुन दोस्त, टेंशन नहि करू। अरे एकेटा गेलै ने, ओहिमे तऽ कमसँ कम अहाँ प्यार करके तऽ सीख ली, सीखली ने। ओ बात बुझली दोस्त, लेकिन फर्स्ट लव छलै हमर। बस हाँ, फर्स्ट लव में कनी दिल टुकड़ा होई है कि, लेकिन संभालू अपने आप के। टुकड़े नहीं दोस्त, हते कस के फुटली दोस्त कि सक चुन्ना भ गेलै। दोस्त कथी सब बोलै छी अहाँ? अरे अहाँ के अभी बहुते उमेर बाकी है। अरे एक पर एक छौरी एते अहाँ ला, टेंशन करा लै छी? अखिनते जे ई दिल के फोड़ के जे गर्दा उड़ेबै तऽ बढ़िया बात नहीं होत। दिल के बचा के राखू, बुझलियै? फेरो अहाँ के दिल लगबऽ के है। ठीके है। अही में जान प्राण नहीं त्याग दी। जिंदा रहबी तऽ लगेबी कि फिर कथी बजै छी? जिंदा रह के अहाँ के बहुते उमेर बाकी है से कहली अहाँ के। अभी ये मन छोट नहीं करू। आ एकटा बात दोस्त कहू, एगो बात कहू। अभी नहीं कहू, लेकिन अहाँ हमर दोस्त छी तऽ कहि दू। हाँ तऽ दोस्ते के नाता से कहै छी, कहिए हमर लवली केना है? दू दोस्त किंता हम अपने केहन छी से हमरा पते नहीं है, आ लवली दीदी के बारे में केना के कहू? ए दोस्त यानी कि बिसरि गेल छी हमर वाला बात सब? हम बिसरल नहीं छी, घरे जायब तऽ हम बुझब तऽ कहि देब। ठीके है, बुझि कऽ अहाँ कहब, लेकिन अहाँ अपन ख्याल राखब। अहाँके बोली लोली आइ है, कनि एहि सब पर मेंटेन करू, दिल लगाबऽ के फेरो दोसर जगह। ठीके है दोस्त। जाउ। हमरा तऽ आब आँखो कमे सुझाय। यौ तऽ कम केना नहि सुझाय? आँखि पर जोर दै छी, कनै छी अहाँ बेसी अखनी। तऽ मुँह पर कोन जोर दै छी से आब आवाज नहि निकलिए हमर। यौ दोस्त अहाँके अखनी प्यार के चोट लागल है, बुझलियै? ओहि दुआरे अहाँके दबि गेल है सब चीज। टेंशन नहीं लू, जाओ वहाँ जाओ, रिलैक्स पकड़ो। बाय। होते बाय बाय दोस्त के। लेकिन हंसते हंसते मना लेलिए, लेकिन हमरा दोस्त पर की बीत होते। ओना तऽ प्यार हमहूँ केने छी, लेकिन सार अखनी हमर दिल टूटल नहीं है से हम जानबे दोस्त के दुख। दोस्त काटि लू केहनो का। भगिनी बाहर आओ त। हो मामी। कथी करै छलियै? नहीं कुछो करै छलियै मामी। ए नहीं कुछो करै छलियै? एकटा बात तू हमरा कहत मामी। तोहर मुंह में टेप साटि दिया। आय कोनो कोनो बात के तोरा कहै छियो तू हमर बेटा के कहियो कहै छी? कथी नहीं करलियै। कुछो नहीं कहलियै? बाजार जाय वाला बात कल कहलियै? आय अर्जुन अर्जुन पूछल के त माथरे। ओ अपने मने बुझै छै जे तोरा से पुछलक। सुतिन तू झगड़ा कल हम बात कह, तू अखन यहाँ ई बात कहली तो तोरा से हम चोरी चपाटी करबै छियो। सब बात तू कहि देबी ना? सब बात कहि देबी ना? मामी कुछो नहीं कहलियै हम अर्जुन के। कुछो नहीं केना था था जाय कल जिद कर छलु बाजार जाय ल? हमरा नहीं मालूम से बात। मैं तोर मन में कथी चली? जिंदा रहले चाहै छी मरल चाहै छी? मामी नहीं मालूम ना। नहीं तो फिर कहबे? नहीं कुछो नहीं कहबे। फिर कहबे आदमी से? कुछो नहीं कहबे। तू कहता हम चोरी वाला बात नहीं करी कहता। नहीं नहीं कहने छी अपन अपन क्रिया। तू अर्जुन मां के क्रिया खा कह तू नहीं कहना छी। हम नहीं कहने छियै। नहीं कहना छी। नहीं। हम एकरा बाजार जाय वाला बात कहलियै, ई चट अर्जुन मां के कहि देलकै। आइ ओ छोड़ा जिद कर छलै हमहूँ जायब बाजार। ए अर्जुनमा के कहि देलकै? तू टेंशन नहीं ले, हम सम्हारि लेबै। अरे तू केना सम्हारि लेबी उछा जिद करै छलियै। ए तू अंदर जो, तू एने आ। रे भाई रे, सब काल देहल गड़बड़ा देलको। अरे अर्जुन के सुना देलकै ने, तकरे तोरा टेंशन नहीं छौ। हाँ रे भाई, तू टेंशन नहीं ले। अर्जुन कहूँ बीच पर ले तो ओकरा बेहोशी के दवाई दऽ कऽ ओते सुता देबै, अपना सब जे काम है से करबै, बुझला कि नहीं? खराब नहीं कर। अरे कुछ नहीं हेतै, बाद में होश में तो चलिए हेतै ने। ए ठीक है त नहीं कोनो बात, बुझला ने? ओतनो में तोहर की कहै छै ओकरा बेहोश करने से तोहर जीत भऽ जाय ना तो हम बड खुश रह। खाली तू हड़बड़ा नहीं, बुझली? होते भाई नहीं हड़बड़ेबे, लेकिन भाई हमर बेटा को कुछो नहीं है, हम से तोरा कहबो कि धिया पुता के दवाई कोनो असर कऽ दे है। कुछो नहीं हेतै, उ तोरे टा बेटा नहीं छियौ ने, हमरो भेगना छियै ने। हाँ से तो छियौ, से तो तोरो अस्थिर माया। रह, जो काम करे जो। होते होते ध्यान रखिए। होते होते हम ध्यान रखबो जो ओकरा कोनो प्लानिंग मालूम नहीं भ जाए। आब बर्दाश्त कऽ के बैठला से नहि होतै, आब कहे पड़तै, नहि कहबै तऽ एकर मन चढ़ि जेतै। दीदी एने आउ ने। कथी कहै छ? अहाँ अपन बेटा के हटबै डटबै कि नहि? आब ओकरा कैले हटिए डटिए, कथी भेलैया से? ये दीदी अतऽ छल हमर बहिन दी तऽ अहाँके बेटा ओकरा मोहि लेने छल, आब ओ घरे चलि गेल तैयो अहाँके बेटा घर तक फोन करी। ए फोन करे है अर्जुन माँ, एकटा बात कह त तू जाले छोड़ी नंबर नहीं देलके हमर बेटा के, ताली केना फोन करेगा? ये दीदी हम मान लिए कि हमर बहिन दी अहाँ बेटा से प्यार करै छलै, तभी हम अहाँके कहाँ बेसी कुछो कहै छी, अतबे कहै छी कि अहाँ अपन बेटा के समझा लो आ हम अपन बहिन दी के समझा लेबै। गे एगो बात सुन, तू अपना बहिन दी के समझा देबे कि नहीं तो हमर बेटा अपने समझ जेतै आ नहीं फोन तोन करतै, बुझले कि नहीं? खुरछारी मारे धो तो अपनो बहिन दी तो खाली हमर बेटा के इल्जाम लगबै छै। नहीं दीदी हम इहे कहलियै कथी कि दुनू आदमी अपन अपन बाल बच्चा के समझा लेबै तऽ नीके रहितै। ए भऽ गेलै जो ओते प्रवचन नहीं बात, हम अपन बेटा के नहीं समझे, जो तू अपन बहिन दी के समझा के समझाबै छै उडान रहो अपन बहिन दी तो हमर बेटा कहली ओकरा निमन मुँह से कहली तैयो नहीं बात बुझे, ने निमन मुँह से बात बुझे आ ने एकरा जोरे झगड़ा करऽ में सब एको रति, लेकिन एकरा बोलऽ के तरीका नहीं है। दीदी बताइए दीदी। घरे में है मामी। ए, बोला दीदी के। मामी मामी यहाँ के भाई आयल हा। आय ए भाई गेली तो मुकी तकै छी, चल ना लग। चल ना लग, कथी भेल छै? कहले कि सौतीन के बेटी ना और दुनिया के सब बात कहि देना है और सब बात जाने है, वो अखनी नहीं घरे चल। अर्जुन माँ के कहि देने छै कथी भ जेतै, उ की क लेतै? रे भाई करते नहीं कुछ से हमहूँ बुझै छियै, लेकिन ई काम चुपे चुपे भ जेतै ना तो बढ़िया रहतै। ठीके कहली, चल पकड़। मामी चल कतऽ कहै छियै जाय लए हमरा? चल ना बाजार जाय लए नहीं कहने छलियै? हम नहीं जेबै बाजार तजार, तू जेबही कि नहीं जेबही उ चीज हमरा पता है, बुझलियै? नहीं जेबी, छोड़ू ना हमरा। कहै छियै कोनो समझ में नहीं आबै है। अरे बात हम नहीं जेबी, बेसी बोलै छी, बेसी बोलै छी, हम नहीं जेबी, जेबी मामी, हम नहीं जेबी, हम नहीं जेबी। चल पकड़। ए रे घिसिया के लचल वाला नहीं जेबी हम, मामी सुनियो मन जेबी, तू नहीं जेबी, हल्ला खेलै छी। चल चल सारे तऽ हम गर्मी से परेशान छी, ई दोस्त हमरा परेशानी में और डालैत रहे है। कथी एकरा मुसीबत दुइये मिनट में पड़ जाए था नहीं। फोन पर बात करे अधे बोली बजे काट दे है, कहीं सीधे सेंटर में आओ। कथी यहाँ इमरजेंसी भऽ गेलै दोस्त के। खैर अब एते तबे मालूम होते, हम जे कतबो छटपटेबै तऽ हमरा थोड़ी आकाशवाणी कोनो चीज चलि एतै जे झपटे। उफ या एलै। कथी भेल यो दोस्त? यो जुलुम भऽ गेल। कथी भेल कथी भेल केला हड़बड़ा छी? बोलू ना स्थिर से। यो की कहू दोस्त, लवली दीदी के नहीं हमर मम्मी आ मामा टाप कऽ के बियाह करऽ चाहिए दोस्त। है कथी कहै छी अहाँ? लवली के? हाँ दोस्त अहाँ अपना कान से सुनलियै? यौ दोस्त हमर लवली दीदी के कहाँ दुन हमर माय कहै छलै कि बाजार चलेला, तो हम कहलियै जो एहिमे कोन शंका वाला बात है। तो हमर दीदी कहल किया कि नहीं रे भाई एहिमे कोनो षड्यंत्र है, तो तऽ हम कहलियै ठीके है। हम अपना मायके जाके कहलियै कि हमहूँ जेबू बाजार। तऽ नाकर नुकर के अजीब टाइप के करऽ लगले दोस्त, हमरा कही तू नहीं जो एना ओना। तऽ जब दालि में कुछ काला नहीं है तऽ कैला नहीं हमरा जाय दे दोस्त, जरूर दालि में कुछ काला है। सही बात कहै छी अहाँ दोस्त, जरूर ई पुलिसबा अहाँके मम्मी फिर कोनो चाल चलला। दोस्त जल्दी चलू ना, हम अहाँके कह एलियै कहूँ चलि नहीं जाय लऽ के। नहीं जा सकते, चल चलू। मामी छोड़ू ना हमरा। चल। कथी छोड़ियो चल, कथी छोड़ियो, छोड़ू ना हमरा। चल बराबर चल मामी, हम नहीं जाबो कतौ, छोड़ ना। तू पूरे मनो ले छी ए, तू का पेड़ा तक छी के तू तोरा लैला कोनो बाऊ नहीं है तू। मामी हमरा नहीं जाबे कतौ बाजार उजार, हम तो कुछ भाई डोरी ला एकर हाथ पाइन के तब लो जाय छी। मामी हमरा अरे एकरा ला जाले डोरी चाही, मार ना दू थप्पड़। चल चल। छोड़ो ना, ना नहीं सुनबी जा तोरा ई चटका नहीं लगतो ना तो नहीं सुने वाला। चल चल नहीं जाबे नहीं जी ए। ये चिल्ली की की करबी तू? देख कहि रहल छी हम बात के समझल त हे सीधे मारि देबो ते हम। चल लेकिन दे मार मार दे। यो दोस्त चलू ना औरो झटकार के। दोस्त एगो बात कहू? कथी? अहाँ हमरा नहीं लऽ जाउ, नहीं तऽ हमरा लऽ जेबै ओ तऽ अहाँके माय है, पुलिसो वाला है, पुलिस वाला जहाँ देखती हमरा तऽ हमरा पकड़ि लेतै। हाँ तऽ कथी कहै छी? देखियौ दोस्त, अहाँ वही घरके छी, अहाँके हम जे सिखेने छी अहाँ ओतने करू, अहाँ हमरा नहीं लऽ जाउ। ठीक है दोस्त, अहाँ रुकू 2 मिनट, हम एली। अब सावधानी से, एकदम पूरा सावधानी से करब। अरे सार ई सार मार है केना सर के, एकरा ए पुलिसवा के एक दिन हम बोरा में बनबे आ तब सर के मारबे, तब नाना याद दिलेबै सार के हम। ये सार जो मामी हमरा नहीं नहीं जाबे छो गए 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 सौ तीन मिनट का नहीं जाबे रे। तू कथी समझै छी? तू जेबही नहीं रे भाई, वो से पकड़ दा नहीं जाबे। दिया रख देना है, नहीं जाबे बाबू। छोड़ तो गा रे देखी दीदी केना करै छौ। ए कथी रे, जब उ नहीं जाय है तो जबरदस्ती कैला ल जाय छौ ओकरा? में रोकै लेलही ने भारी पड़तो तोरा, याद राख। भारी समझा पड़े दही। चाहे हल्लुक पड़े, जब उ बियाह नहीं करे चाहे है तब कौन जबरदस्ती हो? ओकरे इच्छा से हेतै। हाँ ओकरे इच्छा से होता है। चुप रे गेली तू घरे हम किन्नो नहीं छोड़बो तोरा तो किन्नो। देखै छियौ मामी केना ल जाइ छी रे, कह देलियौ। छोड़ दे तऽ। ए जो ना तू पागल, छोड़ ना मम्मिया। ओकरा सम्हार दऽ। छो हम समार छोड़ ना तऽ हट। रे कहै छौ हट जो, रास्ता से हट जो। छोड़। चल। नहीं जाबे हम, छोड़। कहै छौ सुनै के लिए। कहै छियै ओ उम्हर जाय तऽ नहीं सुनाइ हो। तू दोस्त कति धक्का मुक्की करै छी, अरे एकरा जल्दी निपटाउ न। तू चलता दीदी, के रोकियो तोरा? छोड़। गई दीदी। कथी केले तू रे? भाई गेले, रुक तोरा के बाद में देखै छियौ। भाई रे, भाई रे, उठ ना। बुझाए ई छोरा बेहोशी वाला कोनो दवाई सुंघा देलकै, हमर भाई बेहोश भऽ गेलै। रे भाई, भाई रे, भाई भाई उठ ना। बुझाइ एना नहि उठते, अखनी उठा के लऽ जाय पड़तै। के भाई के सुरक्षित नहीं छी अपना, ऐसे निकलू, चल निकलू, चलू तो।